केहन मर्दा मिल गेल। ले जाय जाओ, ले जाय जाओ, चीनी कटोरा, चीनी कटोरा। बुझाइ छै बोहनियो नहि हमर होतै। चीनी कटोरा वाला जइयो। भोरे उठ कऽ केहन गाँव में चलि एलियै। राति रे बर्तन। ले जाय जाओ, ले जाय जाओ, चीनी कटोरा, चीनी कटोरा। बौआ बुच्ची सब अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। अहाँ सबके लेल ताजा ताजा मिठाई। देखै एहन चीनी कटोरा एक ढिबरा जे खेबै तऽ एकदम मन लागल रहि जायत खाय के लिए। अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। बुझाइ छै गाँव में बेकारो चलि एलियै, ओहनी चलि जैती से अच्छा। आ गाँव के आदमी सबके बुझाइ छै ने पैसा नहि निकलै छै जेबी से। तीन तीन दू केहन भऽ गेलै, एकोटा ककरो माया दे नहि लगै छै जे पहुँचियो पर। जो ने बेचारा टेटियाबै जाइ छै। अबै जाइ जाओ, अबै जाइ जाओ, चीनी कटोरा, चीनी कटोरा, अबै जाइ जाओ, अबै जाइ जाओ। ए चीनी कटोरा वाली। रे, आई गांव में तो हम कहै छलियै कि कोई आदमी नहीं जे हमर बोहनी करतै, लेकिन तू आ गेले। चल। हम चलि एलियो। एहिमे कथी रखने छी? चीनी कटोरा? चीनी कटोरा मिठाई है। केहन लगे हो? रे रुक ना, रुक ना, स्टैंड लगा के तऽ बतबै छियो। केहन साइकिल तू रखने छे गे? कथी कहलिए? कहलियो जे अपन एते सुंदर स्मार्ट छै, साइकिल केहन झारखंडी रखने छै? की कहियो, अभी नहीं कमाई धमाई चलै छौ बुझली, ताहि दुआरे रखने तोरा छियौ। पर ई शोभा नहीं देहो, ई छोड़ आ दोसर गाड़ी कोनो लऽ ले। दोसर गाड़ी कमाबै तब ने। देखी ने, तऽ एहि महीना में तऽ इहे बेचै छियौ, आगे महीना से होतै ने तऽ सनपापड़ी, तऽ फेर कोनो कोनो मिठाई सब जारू सोचलियै कि बढ़ा कऽ बेची। अच्छा अच्छा। हाँ। एहिमे कथी रखने छी? चीनी वही कटोरा? चीनी कटोरा रखले। केहन लगे के कन खिया के देखाई त। रे, आइ तक खेले नहीं छली कहियो? ना। अरे, हमर तेहन चीनी कटोरा है, रसगुल्ला पेरा दै छी, पैसा खर्चा क क खाय। आइ तऽ 2 रुपया में तते खाले में मुंह मिठा जेतौ। तो पहले आ बियाह देखाई भेल ना। हौ? ना, बियाह त अभी नहीं अरे भेलै। मीठ खाबी तऽ एते मीठ करे से घर वाले से एते मीठ मीठ बात करबी जे घर वाले कहता कि हमर सैं के कथी भऽ गेलै ले ना। अभी हमर बियाह नहीं भेले हन, तू हमरा खिया दही, कहीं तोरे से मीठ मीठ बात करे लगबो की। अरे जो, केहन बात तू कहे लगले हमरा। टेस्ट करबो, देखबो कते चीनी देने छी नहीं देने छी, तब ना। आइ तक हमर चीनी कटोरा के तते बड़ाई चलै छै, कोई नहीं कहलखिन कि खराब है। तऽ टेस्ट करबी कि? हाँ, टेस्ट करबै। देखी खाते। हम्म हम्म, एक नंबर लेकिन हो ना। हाँ रे। जेहने तू छीही तेहने तोर चीनी कटोरा। ओहिमे तैयो कोनो बुझी कमी तऽ ना। कोई तोरा बोहनी नहीं करे, लेकिन हम तोरा बोहनी कर की देबो। कहियो, तोरा गांव के तारो मर्दावा सबके बुझाइ छै जेबी में पैसा नहीं होती ना। छो ना, हम सबे खरीद लेबो साइकिल शुद्ध। ओनी गेल रहिए ओहि पार, नदी के ओहि पार, तो बाप रे, जाइते तऽ सब एको घंटा नहीं भेलै, पूरा बिक गेल तीन। आरो लेबही? तोरा घर में के सब हो? हमरा घर में एगो हमर माय लोथिया है, एगो हम छै, दुई आदमी छी। तोर बियाह भऽ गेल हो? नहि, बियाह तऽ नहि भेलै, लेकिन सिनुर लगा कऽ घूमै छै। छाड़ा मर्दा बस के देखै छै, नजर केना रहै छै। ओहो। ताहि दुआरे कि कुमार छोरी पर ज्यादा छोरा सब एक ओहि अथी दुआरे होइ ने? सिनुर लगा कऽ घूमै छी। नहीं नहीं, ठीक हो, तोर धंधा ठीक हो। आरो लेबही? नहीं, आब नहीं लेबो। सुन ना। हाँ। बहनी कह दिले तऽ कनि 10 रुपया बढ़ाइए के दिहे। काल्हि लेबो ने तऽ तोरा 10 गो रुपया के तू बात करे छी? हम पूरा सेटे हम खरीद लेबो, पूरे चीनी कटोरा तोड़ ल लेबो, साइकिलो ल ठीके लेबो। कहै छै। तोरा समझ आदमी अगर हमरा मिल गेलै तब तऽ हमरा बौआ के बेचे के कोई जरूरते नहीं है। एके जगह से हमर पूरा बिक जेतै। बोहनी के तू नहीं बात कर। सुन ना। हम्म। तू अपन मोबाइल नंबर हमरा दऽ दे ना। मोबाइल नंबर लेबही? हाँ। उहे तऽ मोबाइल नहीं रख। जब जब हमरा चीनी कटोरा खाए के मन करतै, तोरा हम मिस कॉल मार देबो, झट सन तू रिसीव कर ली। रखै छलियै जहिया 10 रुपया 5 रुपया के रिचार्ज होइ छलै मोबाइल ते, तहिया से जब अपन सरकार हो जे पैसा बढ़ा देको कि 400 के 500 के ए रिचार्ज कर दो। 299 से नहीं होबे नहीं ओहि करे दुआरे रिचार्ज। मोबाइल नहीं रखै छै। ओते कमाइए नहीं होइ छै तऽ की करियो, नहीं रखै छै मोबाइल। एगो खरीद के दऽ दिही तऽ। मोबाइलो खरीद के दऽ देबो आ जे जे कभी हम से से दऽ देबो की। बाप रे। हमर मोबाइल नंबर तू नोट कर ले की। बहुत अच्छा आदमी है का। हमर मोबाइल नंबर नोट कर तू ले। लिख ना, हम तऽ दिमागे में नोट कऽ लै छियै। अच्छा ठीक हो, तो याद कर की। हाँ। 95575 हाँ। 7676। बाप रे, ठीक है, अच्छा नंबर। हाँ। सुन ना, पैसा सटा जाओ। सुन ना, ई सब टा के कते पाइ लेबही? ई सब टाके? हाँ। साइकिल छोड़ देन तऽ फेर हम बेच। नहीं, साइकिलो ल लेबै ना। तऽ ई छोड़ मिठाई दी, हम ही डमरू बजेबै। नहीं, सबके सब टा के बात कर, क्या गो रुपया लेबही? बाप रे, ई सब के दाम तऽ ज्यादा से ज्यादा 2000 हेतै। अगर हम कहि देबै 10,000 तऽ नया साइकिलो खरीद लेबै, फेर दोसरो धंधा शुरू कऽ देबै। सुन ना। हाँ। तू कते देबही? कते दऽ देबो? 5000 में चलतौ? नहि, 5000 के तऽ एगो तऽ हमर साइकिल के पिछले चक्का लागल है कर। तऽ कते? महंगा 10,000। हाँ 10,000 में भऽ जेतै। 10,000 में भऽ जेतौ ने? हाँ। बस तू सुन न, हाँ। हम साइकिल लऽ के गेलियै आ तुरंत हम एलियो पैसा लऽ के। जो जल्दी। हमर घर इहे है, या देखै छी खपरा वाला? हाँ हाँ, ये हमरा तऽ नजरे के सामने में। हाँ, इहे नजरे के एहिमे से सामने। तू निकलबो करिहे। हाँ, देखबो निकलबो करिहे। कलियो हम। हाँ, जो। तो हम गेलियो आ लऽ के आबै छियौ 10,000। तू एते रह, इंतजार हाँ कर। हाँ। ठीक। जल्दी आइए कनी। जल्दी हम गेलियो एलियो। ठीक है। बाप रे, बुझाइ छै कि गाँव में सबसे पैसा वाला सबसे धनिक इहे आदमी छलैया। 10,000 के, बाप रे, 10,000 आइ हम पहली बार हाथ में देखबै। ई 10,000 के तऽ हम की की नहि कऽ लेबै। बैठो के खबै, एगो मोबाइलो मोबाइलो कहलकै से देबे करबै। कतेक अच्छा आदमी छलैया। पहिले अगर मिल गेल रहितै तब तऽ हम अभी लाखोपति भऽ गेल रहितियै। कते लेट लगा देलकै, लेकिन ओहो तऽ पैसा ओरियबैत होतै कहीं। कते लेट लगा देलकै। ऐ कनी सुन ना, कथी कहिए हम? सुन ना, हमरा कनी दूर जाइके है। होते पैसा ओरियबै। हाँ, वो पैसा से कटियबै। 10,000 रुपये होइ छै। कनी जल्दी करू ना। ये नहीं सुनै छियै? कनी हमरा दूर जाइके है। बाप रे, पहिल कभी से हमरा 10,000 रुपया हाथ में होइ छै। ये जाइ छियै देखी कहाँ गेली। घर जाइके है अब, कनी खस्सी के मांस कनी खरीद के केकरा हाक दै छै तखन से ये? अहाँ के दूल्हा। की बजलियै? अहाँ के दूल्हा। हमरा दूल्हा के? हाँ। ये अहाँके बोलैत केनको अहाँके शरम लागैया? कथी कहै छी अहाँ? हमर दूल्हा छै बाहर में दिल्ली में कि एतऽ घर में छै? हमरा दूल्हा के अहाँ किया बोलबै छी? नहीं, अहाँ के दूल्हा अभिये मिठाई लऽ कऽ घुसलैया। वो अथी चीनी कटोरा वाला मिठाई कहलकै जे हम कन्या के खुएबै, तऽ पूरा साइकिल सुधा खरीद लेलखिन। हुनका अच्छा लगलै खाइ। ये अहाँके दिमाग आर यकीन होश में छियै कि ने? कथी कहै छी अहाँ से? की बोखार आर लागल यऽ अहाँके? हाय, अहाँ कहै कथी चाहै छी? की कहऽ चाहै छियै जे हमर दूल्हा छै दिल्ली में, तऽ हमर दूल्हा के अहाँके चीनी कटोरा वाला लऽ कऽ भागत ये? हाय my my my, कते झूठ बोलै छी मौगी। हाय। हाय, तोरे घर वाला छलौ। मौगी मौगी नहि करू, अहाँके एकर तऽ शर्म होइए अहाँके। अभी उ गोरका मर्दाबा छलै से तोरे साइन हो। अहाँ एहि टोला में किनको से पुछियो जे हमर दूल्हा बाहर में छै, हम माय के अकेले माय। छी। एगो साउस छै, एगो हम छियै घर में। ठकि ना तऽ लेलकै टट्टी बसल धो हमरा। ठकि नहीं लेलकै? घर में हमरा घर घुस दे। हैया हमर साउस छै, अहाँ देख लियो। के ठकने हेतै जो नहि ये सौंसे माय ठकै छै एगो घर मंगला में छै। ये मौगी, ये धोचिया तू ही चोरा के छै धोले अपना घर वाला के। आइ सुनू, अहाँके लाज शरम होइए जे हमरा हाथ से धोचिया ये धोचिया घर में गेलौ, हम देखलियौ छाड़ा। आइ घर में नहि गेलै हन। ये रे, ये तोर कोरी फुट तब के। आइ तोरे अपना साइकिल सुना कर देख ले ना। होश में आओ अहाँ पहिले। के माय के माय। के दाय के दाय, एहि गाँव में केकरो कुछो ठकै आबै छै तऽ बेचै ला तऽ एगो मंगला छौड़ा छै, वएह सबके मीठा मीठा बात कऽ कऽ अपना जाल में फंसा कऽ ठकि कऽ चलि जाइ छै। कते बर्फ वाला के, कते मिठाई वाला के, एकोटा बचि कऽ एहि गाँव से जाइ छै कोइ? उ ठखरवा छ रहै। हाँ, हमरा ये मोटे माय ये माय, बाते नहि समझै तोरे छलै सारा कखनो। धुआ टटी भा रे, तोरा कोरी फुट जतौ, नीक नहि होतौ रे सारा धुआ के माय के माय रे। हमर मिठाई लगले लगले साइकिल छोड़ दी तऽ हम बौआ के बेचते रे सारा धुआ टटी बा रे। हाँ। मीठा मीठा बात के हम कऽ कऽ घरे छौड़ा कथी छै। कहबै माय बाप के? बाप रे, तोरा कोरी फुट जतौ रे, नीक नहि होतौ रे सारा धुआ टटी बा। हम केना जाब घरे के माय के माय? जा। तोरा सारा धुआ एहने एहने करै छै से भने ठकि कऽ छोड़ा चलि गेलै। एतेक हम कहिया हमरे ई गरियेलक हन, एको रत्ती लाज शरम भेलै?